एको रत्ती एकरा मनमे विचार नहि होइ छै। ए बाप गछलकै टाका से तऽ देबे ने केलकै, ओकरा बेटीके हम सुख देबै, घरमे सुख देबै। एकटा टहल नहि ई करै छै, कोने कोने हरदम रहै छै, कोने कोने हरदम रहै छै। कथी छियै? जेना सब छै तेना से हम काम करबै आ ओ मलकाइन बना देबै ओकरा। मलकाइन कथी होइ छै? जकर भाय बाप टाका गन कहि दै छै आ तुरत गनि दै छै तऽ ओकरा सासु ससुरके कनि लिहाज होइ छै, कनि एक रत्ती मनमे विचार करै छै। आ हम कथी छियै? ओ छुच्छे हमरा बाइस पसेरी छुच्छे आनि कऽ घरमे कऽ राखि देलकै, हम कथी करबै? एको दिन एकरा मनमे कहुना होइ छै? ओकरा तखन कोन कोन करम ने हम करेबै आ की की न करेबै। गेल छै कतऽ? कोना से बाजार वाली है? की करै छी तू घरमे? गे चल, निकाल निकाल जल्दी। घरमे कोन लोग घसरल रहै छै? निकाल ना जल्दी। कथी कर कतऽ गेल रह? अखन धरि भनसा भात नहि भेलै के गई? केना घर के सारा काम करते रह। कोन काम? यहाँ कते काम भए गेलै? केना केना काम भेलै? कनिए काम छलै, करिते तऽ छियै। करिते छियै? कथी केलहुँ? उल्टा दल चल, भनसा भात कर जल्दी। गेल रह कतऽ? हैं, जाके करे कतऽ घास कतऽ गेल रहियै? दुआर के हम गोबर कर उठेलियै आ जाइत रहियै, ओना घर में बाहरलियै आ जाइत अपनी कोला तोला निपलियै। अनवा तऽ घुर के भाग। कखनी कखनी जाइ छी? हैं? हैं? जाइत करला खटास ने खटैते रहै छी। खटास ने तोरा तऽ हम कौलमे पेर देबो से तू बुझि चिन्ह नहि छी हमरा। तो बोल। नीको छियै हमरा, खरापो छियै बड़। करते हम तऽ छियै ने, कथी लए ओना करै छथिन? कथी भेल माय के? कथी हेतै? बौड़िया के घर में अथी तोसक तक हे 3 बजे उठा दै छियै, फेर सुति रहै छै सिरक ओढ़ि के। हे तोरा काम करलो आज कर। काम? कोन काम करै छी तू? घर तर भर के गेलो, निपली पोछले जाइ छलै, बासन लान। निपलू या पोछलू वही सब भए जाइ छै, हँ? तोर कोन काम करते ना? बाप बाबा जो कलरे मछरे जो का दे दशा केना रहै छै, पैसा गछना रहो से अखनी तक नहीं दे रहा छौ आ तू टिड़बी जोर से बजै छी। टिरबी देखी त ना। मार के मैं बताए नहीं बेटा के। देखी ना। खर भाई ना हमरा सवाल कोन मुँह लगल बा तोरा? ललका ठोर के गाड़ी के मुँह मारि। कनिए टारिए तऽ माय बाप से माय मरि गेलै, हम कहलियै माय के बदला माय जे। मैं के बदला मैं छियै, पैसा कौड़ी कतौ कुछ ना, जिलेबी उठाना खा। मैं के बदला मैं मैं वाली के मैं वाली। से तऽ देबे ना केलको हैं। गए खेत पथार बेच के बेटी के टाका निगरानी नगद वाला दै छै। बात नहीं करबी, हमरा ई पसंद नहीं जे हम दोसर करबै से हम कह दै छियौ। एकरा रह देबै कहाँ से? एकरा उलो चुलो। चलो चलो, क्या ककरा घर से निकाल अल्लाह तकर बाप को फोन करके 5 लाख टका खुर के बुझा। नहीं तऽ जे जे कहबै से से नहीं करतै। एकरा कोन करो मन करा देबै? तोरा तोरे दशा बिगाड़ देलियो ना तऽ कहना रहिया। तू की बुझाइ छी? तऽ काम तऽ कर दे। कोन काम? नीको करबी नहि भेल। जबान लड़ाबै छी, जबान जबान लड़ाबै छी। कला पकड़ के तोड़ देबो से हम कह दै छियौ। कला पकड़ के नहि तोड़ देलियो तऽ कहना धान रहिया। कते करै छै? धान भनिया ई कते छै? सामने खींच लेलियो हम तऽ कहना रहिया। क्या के हमरा नहीं पतिया। या पा पा जा पा गए गए कहै छै कि गाड़ ना बुढ़िया चाल धान पूरी। कान के नहीं पतिया। जाइत के मच्छर काटो, बिजिया काटो, घूस काटो, उफरा काटो। तोरा तऽ हम जीते ने चिबा के खा गेलियो तऽ कहना रहिए। उ तऽ बाप एक रति हुकुम दए देतै तऽ तोरा हम खाल छोड़ा लेबो। गए लरम भाषा रे कहबी ओकरा। तू कोनो काम नहीं करबी। चश्मा करी ले, खोल लेली के चश्मा लगा। कथी छै रे? कथी अंगना मोड़ा डाली छै रे? कथी मोड़ा डाली छै? बुढ़वा के दियो। तोरा कहलियो ने ओहि दिना। की कहली? 6 महीना भए गेलो। हेरो, उ तऽ तोरे बात पर ओहिठिना कुटमैती कयल। तोरे बात पर, तोरे बात नहीं पर। तऽ उ कुटमैती करे के योग छै तोहर ससुर। ओहि टाइम में देखे सुने में छटकार रहे। कोनो जिंदगी हम हमरा में पसते हमरा धन संपत्ति में ई हैं? कहै छौ कि बजै छौ बेसी? हम एतने कहै छियौ, हमरा कोनो बात नहीं सुना। हमरा दोसर करबी तऽ हमरा ई पसंद नहीं छौ। नहीं छौ? जबान लड़ाबै छै हमरा माय से, तोरा से जबान लड़े तऽ ओहि हमरा से जे दिन जमा लड़ा दो तऽ जी काटि लेबो कोदारि लए कऽ। कोनो छै कोदारि और मक्का के किसी के नहि काटि लेबो तऽ फेर कहने हटा। रह ना। हटा ना, पानि दे छै, हटा ना, हट ना तू। अखनी रह ना। अखनिये दुई कुंडी ने क्या देलियै हम तऽ कहना रहते। पुलिस केस भए जेतो। के चाहते तऽ हम नहि रहबै। बुझै छी दुनू बॉर्डर टैप जेबै। दुनू बाबू के पकड़ के लाए तो आ बुझ ले ई हा मठिया तेल हे, छीट रह देने ना। तोरा ये के गिलन कहाँ छै? हे, रह पकड़ के छीट देतै, छीट देतै, एहिमे छीट देतै, पकड़ न, छीट देतै। कोई कहाँ गिलन के कोई घर में छै? सुन ना। आ तऽ हम नहि छै मठिया जारि के राखि देलियै तऽ कहना रहिया। ए बुझै छी दहेज लेनो आ दहेज दैयो वाला उ सब नहि बुझै छियै हम। नहि बुझै छी? हम एतने बुझै छियै, हमरा ई पसंद नहि छै। पैसा तऽ नहि, फर्नीचर और तऽ नहिए देलकै। अपना से दै छियै ओकरा ला, तोहर ससुर ला। हे ओ छिरी से आगे कोनो काज छै? तू नहि कही रे। हम के नहि कहबै, के कहतै? तू नहि कही। ससुर हमारा कहते लोग। हम छियै ने कहे वाला, ओकर जोहो डीह डाबर छै ने बेच के दिअ पड़लै पैसा। खाय छै घरे से कानैत रहै छै, अगने से जखनी जेबै तऽ सोहे सुन कानवा। ओकरा एकेटा गप कहि दियै, सुनी ने, एकरा एकेटा गप कहि दियै। एकर ठेकेदारी लेने सुन छियै। ने रे, एकटा गप कह ने रे। नहीं नहीं, केन के बकर बकर सुनै छै? सुन ने रे। की सुनै छै? काम करे ना। मारही नहि रे, मारही नहि रे, मारने से बुझतो। मार खून एकरा क्या देबै तब हम नीचे ने हेबो मारने बाबू। से बुझतो। बिहार भए जेतै गे। रे बा, रे ठकर भए जेतै। बा, रे बौआ। कोठना से कोठना की क्या देबै से ओकरा स्वयं नहि मालूम रहता है। खलन अकर बाप ओकरा एकेटा बात कहि दही जे बाप ल तू फोन कर, लेकिन कान के नहि, हे, कान के नहि, कान के नहि। हंस के फोन कर। हाँ उठना उठना। कहिया बाबू एक दे आ कान तो तराक से मारा दे कन गोरा। एकोटा दुख सुख नहि दाव फोन करता ओहि मारे हाँ। काने ल सुनै तोरा की कहै छौ कहै कि आबै ले या या नहि जेतै तऽ हमही चल जेबै ने बैठाम। गांधी जी बात होबल। कान के नहि, कान के नहि, हाँ, एकदम हंसी आना चाहिए, हंस कान के नहि, बाबू पैसा पैसा कान के नहि। हाँ बाजना। नहि तऽ काने से कभी ना। कानै छी? काने कान कान नीक से बाज ना, नीक से। रे, काने छै, काने होइस के कहै छै आबै। देखी काने छै, कान आबै लए कहै छै। ला ना गे छै कुछ मोबाइल सुन न, मोबाइल गर्दन काट दे, ला पकड़ त उ उ काट दियो गर्दन, हटा पकड़ रही, काट देबै एकरा गर्दन। सुन काटिए देबी। तोरा की कहै पैसा छै? पैसा र फोन काटि दे। हाँ बाबू जा के चा बाबू। हाँ हाँ बड नीक छियै, बड नीक छियै बाबू। एक दिन आबै छी कहाँ भेंट घाट करै लए? बाबू बड़ी नीक छियै। हाँ। कहाँ आबै छी? कहली 5 लाख टका देबो, कहाँ देली? नहि बुझै छी। ए ए सौंठ बात बजाना कही। छै। की कहलियो? जाय तारीखा से कहलियो तऽ फोन लग। एको बेर कान मना के नहि एकदम से हंसी खुशी से फोन करबी ना तखनी तोरा कोन बांस के दहा बने छै अखनिये देखा देबो। तुरंत कचका के की पकलका के दुनू टीम बाहर भए तो नीक से बात। हाँ बाबू हाँ तू देखैत रही हमर चाल, देखैत रही। कान के फोन कर दो तो ओकर बापू दोसर बात बुझि ले। हाँ नहीं हाँ। पैसा लेबै ओकरे पैसा के यश मौज करबै, ओकर हाँ। बाप के घर बिके डीह बिके ओहि से हमरा कोन लेना देना? कोनो जरूरी नहीं। खाय पिए के उमर छै हमर। हाँ, आइस एक से एक लड़की एते जेतै। हेलो। हाँ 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 बाबू। हाँ के भेल हौ गे? कतऽसँ? है घर में छियै। काने लए कान मना छै ई देखै छी। दबिया के नीक छन बाबू? बहुत बढ़िया, तोरा नहि ने कोनो तकलीफ? नहि बाबू कुछ। हाँ दे गे, हम बड़ी सोच के घर के न छै कुटुमैती। हाँ, नीक से रहै छन? हाँ लड़को बड़ी नीक, समधी हमर समधिनिया सब जाय जाय छै। बाबू। हाँ कहले की की तू एबह ने भेंट करै लए? एबै ने, तिला संक्रांत में आबि न रहल छियै। हाँ देते बाबू आइयो। हेतै, कोनो बात नहि, तकलीफ नहि ने छै। बाबू। पापा पी की कहै छौ ओने की पापा पापी की भाषा के छै उ? नहि कोइ छै बाबू, सुनो ने। हाँ अथी 50,000 टका तऽ हम नहि आइयो। कथी? 50,000 टका तऽ हम नहि आइयो। की भेल हौ से? ना आइयो ने। हाँ तऽ कोनो 50,000 10 ना के कथी छै, बमा दे ना के खेल छी। हेतै ना आइयो। हेतै हेतै, कोनो बात नहि, तकलीफ नहि रह। लाना लगल रहै छी, लगल रहै छी, लगल रहै छी, लगल रहै छी। कथी छियै फटका? कथी के छियै? काम भेलै, भए गेलै। मोबाइल में पैसा सटे छै कि बहिना बात होइ छै? फ्री में है, फ्री में बात होइ छै। आइ निकलिए बात करै लए। ओते काल से घन से हाँ। हँसुआ दए के नहि तोरा जी पकड़ के बाबू पकड़ दे, एक जी काटा देते। नहि नहि आ बड बजै छै। एते तिला बड बजै छै। एते पैसा लए के तू कथी लते? तोरा नहि हम जी काटि लेलियो तऽ कहने रहियै। पैसा लए लेने पहिले। पैसा कोनो भाव बेसी नहि। समस्या। तब आब ओकरा जे आब मन दू चारि हेतै से दिन नहि किछो करबो। बची। नहि बेसी है, बेसी टीढ़ी फीस रे 2-4 दिन आब किछो नहि बची, पैसा एकदम आबत से पैसा लए कऽ नहि एलो तब भनसा तू कर दे, देख भनसा कर दे लिए। कहीं। ले भनसा कर, भनसा कर, सब बना के दो परिवार को सबका। एहिमे तऽ सीध भए जेतै, एतने नहि कहितियै तऽ ई तऽ